मुखिया जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। गली गली में शोर है। घरवा मुखिया चोर है। गली गली में शोर है। घरवा मुखिया चोर है। की भेल मुखिया जी? आई क्या नारा आप लगा रहे हैं, हैं? आप कहते हैं गली गली में शोर है, आई बच्चा लोग कहता है कि चोर है। रे बउआ, ई कोन चोर बात नहीं हुआ? कही, चोर नहीं कही। देखी चोर का भी आई, जनता मुखिया जी सुनेगा के ई अपमान बात, हमको कितना इफेक्ट पड़ेगा। आई कोई बात नहीं, बच्चा कह दिल के तो अब की ये यहाँ बच्चा पर? के समझाइएगा ना कि बउआ। शोर है, घोड़ा मुखिया शोर है। ढोरबा मुखिया शोर है से कभी बुझलही? बुझिए तो। हाँ। मेरा प्रतिष्ठा खराब हो जाएगा। चलू मुखिया जी। जा। ढोरबा मुखिया जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। ढोरापुर का मुखिया जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। हाँ हाँ है है रिपोर्टर जी, रास्ता छोड़िए नहीं जाओ। हाँ, आइए ना, रास्ता आइए ना, छोड़िए। हम रास्ता छोड़े हुए हैं, आइए। अरे हमारा कहाँ भी तो छोड़ा चैनल हुए पे है? आइए, इनका मुखिया जी के जाएंगे। जाने दीजिए हमारे घर पे। ए, चलो ठीक मुखिया। से लो ना कैमरा, जल्दी ठीक से लो ना। अरे वो लाइव टेलीकास्ट चल रहा है मुखिया जी, दिन से चलिए। देखिए न्यूज में कोई तरह का दिक्कत नहीं होना चाहिए, पूरा मेन फ्रंट पर दीजिए मेरा न्यूज। अरे कोई दिक्कत अरे नहीं मुखिया जी होगा। छोड़ो अखेन। हाँ। चलो हमरा बाथरूम का पहले उद्घाटन कर दिया। चलिए चलो चलो। हम समाज सुधारक हैं आ जनता के हित के लिए जो भी कदम उठाना पड़ता है मैं कदम उठा लेती हूँ। गलत बात। अच्छी बात है। गलत हाँ। बात है, गलत बात है। गलत अब बात। कहाँ कदम उठाए हैं, कहाँ उठाए हैं? कदम हैं? उठाए। बाथरूमो हम बनाए तो अपने पैसा तो बनाए हैं, हैं? अब कहाँ दिए? अरे देखिए एस्टीमेट जो है कम हो गया है सरकार के खाता में, बुझे कि नहीं बुझे? हाँ। इसीलिए आप लोगों को ऊपर छोड़ दिए कि अपने पैसा से बना लीजिए। कहिए हम ना। उसमें जाके उद्घाटन कर देंगे। कहिए ना, अपना पेट पूजा करने में लगे हैं। देखिए, देखिए, अपना देखिए, पेट भरता देखिए, है ना। इंसल्ट नहीं कीजिए, मीडिया आ वाला जनता खड़ा को है। पेट खाली होता है तो आपको मीडिया वाला अच्छा खड़ा लगता है, है। इंसल्ट नहीं कीजिए, जो बात है उसको दाब के रखिए। बुझे कि अरे नहीं? दाबे के रखे हैं। चलिए। हमको झूठे के ये फड़की दे दिया हाथ में। नमस्कार नमस्कार। ढोरबा मुखिया जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। ढोरबा मुखिया जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। गली गली में शोर है। घरवा मुखिया चोर है। गली गली में शोर है। घरवा मुखिया चोर है। नमस्कार नमस्कार नमस्कार। देखिए ये फर्की जो जो आदमी जो है, जो जो आदमी जो शौचालय बनाता है उसको फर्की मैं अपने तरफ से देती हूँ, बुझे कि नहीं कथी बुझे? अपना इसमें तरफ बोलिए से? इसमें। हाँ। मुखिया जी कथी दै छी अपना तरफ से यौ? अरे, अरे, एगो इहे बांस वाला फरकी, आँय? ओहिसे बेसी तऽ बांस हमरा लागि गेल अथी में, उ झांझन सब बनबै में। देखिए ये मुखिया जी के तरफ से उपहार हुआ। उपहार नहीं हुआ। पूछते। ए मीडिया वाला मांग लो, मांग लो उधर। हेलो हेलो, बात बेस- बाजो बुआ। बेस बनाइए, बात बेस बाजो। बनाइए। मुखिया जी एगो सवाल जवाब करना है। क्या सवाल जवाब? हम यही कहना चाहते थे आपसे हाँ। कि जो आप जब से मुखिया बने हैं तो आप अपने गांव में क्या क्या तरक्की करवाए हैं? क्या कहते हैं क्या नहीं मैं तरक्की करवाया हूँ, बुझे कि नहीं बुझाया? चोर में जो है 4 खड्डा को मैं करवाया हूँ जेसीबी से, उसमें एगो में गरई रहेगा, एगो में सौरा रहेगा, एगो में सिंघी, एगो में मोमरा रहेगा। ये किस लिए करवाए हैं? जनता के भलाई के लिए कि अपने भलाई के लिए? देखिए जनता के भलाई के लिए मैं करवाया हूँ ना, कि जब ये मछली के जरूरत पड़ेगा लोग उसमें से बंसी से मार मार के खाएगा। कथी यौ कथी? ओकर बाह के अहाँ छोड़ि देने छियै, ओकर बाह अपन गारि दैत रहै सबके। अच्छा, हाँ? गाड़ी मुखिया का जी, जगह गाड़ी मुखिया दे जी ने छियै। मुखिया जी ऑर्डर ऑर्डर दिया है। मुखिया जी के नाम लै छियै लेकिन एको अथी बात मजर करे है। अच्छा जी, हाँ। जो आपने अपने पंचायत में बड़े बुजुर्गों के लिए क्या क्या करवाए हैं सब बताइए। देखिए अरे बुजुर्गों के लिए मैं बुढ़वा पिलसिम जो है दे रहा है सरकार, हाँ। तो हम ही ना फॉर्म भर दिया ब्लॉक में। अपने लिए भरे हैं क्या? सब बुजुर्गों के लिए भरवा दिया। अब उसको 600 रुपया महीना सरकार देती है। बुझे कि नहीं बुझे? या मुखिया जी, हाँ। अहाँ के तो मुखिया जी। दौड़े दौड़े हम रह गेलौं। अरे हाँ, ये बच्चा कुछ कहना चाहता है, बोलो बाबू क्या कहना मुखिया चाहते जी हो? सबको तो शौचालय नहीं दिए, हमको भी नहीं दिए शौचालय। ये बताइए कि देखिए ये अभी अभी परिणाम देखे देखे अभी बच्चा ने देखे क्या कहा। देखिए भुरकबा चैनल हमारा है और लाइव टेलीकास्ट चल रहा है। अब भुरकबा चैनल से हम झटापट मनसुख का रिपोर्टर है। हाँ बाबू क्या कहना चाहते थे आप, दोबारा बोलिए। शौचालय केकरो नहीं दिया है और केकरो देतो नहीं करता है। अरे देखे देखे अभी लोग सब ये बच्चा क्या बोला है कि शौचालय केकरो नहीं देता है और देवे बात के झांपिए ना, आए काहे उछाल रहे हैं मीडिया में? आए लोग जी, जानकारी फुसुर मिल जाएगा फुसुर तो क्या करै होगा? छियै अहाँ। आए, हम आपको 500 रुपया बढ़ा देंगे, 500 रुपया बढ़ा देंगे एक्स्ट्रा। देखिए दुनिया के किसानों एवं मजदूरों अपने दिल से आपको अपनी बात कहती हूँ कि सरकार के जो एस्टीमेट था 12,000 रुपया देने का, शौचालय बनवाने का, अब वो एस्टीमेट खत्म हो चुकी है। काहे कि सरकार दिन रात दारू के पीछे घूम रही है। कहाँ पर दारू के बोतल मिला, कहाँ पर दारू के कार्टून मिला, उसी के पीछे सरकार बउआ रही है। इसीलिए सरकार अब गरीबों के शौचालय के लिए पैसा नहीं दे रही है। इसीलिए मैं आप लोगों को नहीं दिया हूं और कह दिया कि अपने बाप दादा के पैसा से, यानी ससुराल के पैसा से अपना शौचालय बना लीजिए। हम उसमें आ करके अपने पैसे से ये फर्की गिफ्ट के रूप में दूंगा। देख लीजिए फर्की, यौ जो मुखिया शौचालय जी। बनाएंगे उसका गिफ्ट में मैं फर्की दूंगा अपना तरफ हे से। हे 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 और हे। साथ में तऽ गेट बनवा के लोग दै छै लकड़ियो के केवाड़, देखिए। आ नहीं लोहा के केवाड़ तऽ कम से कम हमारी लकड़ियो बात के। अभी तक खत्म नहीं हुई है। हाँ तो ए मीडिया वाला, हाँ, कैमरा हाँ। सामने का खड़ा कर देता है तुम? आए? अरे लाइव टेलीकास्ट कर रहे हैं, क्या कर रहे हैं सर? साइड से लो, साइड से लो, साइड से लो। शकल आएगा तब ना, साइड से क्या और आएगा? जो जो आदमी अपना पैसा शौचालय बनाएंगे मैं उसके मनोबल को तोड़ूंगा नहीं। क्या उसको शौचालय बदल उत्साहित देगा? करने के लिए, मनोबल को बढ़ाने के लिए मैं उसके पास आऊंगी और अपनी हाथों से उद्घाटन करके और उसके मान सम्मान को आगे बढ़ाऊंगी। तालियां। चल चल। तालियां। या मुखिया जी तालियां तऽ बजबेलियै, लेकिन अहाँ उद्घाटन कहै छियै करै लए एलियै हन तऽ पैसा मिलतै कि नहि 12,000 रुपैआ? देखिए मैं एक बार कह दिया ना कि पैसा अब सरकार नहीं देती है। नहीं देती है, अपना जेबी में भर लिया, तकर बाद बोलती है नहीं की देती है। बाजि रहल छी? देखिए मैं अच्छा। अपना बाबू क्रिया खाता हूँ। देखिए हम आपको बाबू नहीं अच्छा, है, ये बताइए सिर्फ मुखिया हमारे जी, क्रिया खा लीजिए। आपसे एक और सवाल करना था। ये इंदिरा आवास, इंदिरा आवास कितने आदमी गरीब को घर नहीं है, हाँ, बेघर हो बिल्कुल रखा है। बिल्कुल सही कह रहे क्या हैं, चुनाव बिल्कुल लागू? सही कह रहे है हैं ना? हम अब दिखा दे चुनाव अपना। लागू, देखिए शादी को कितना साल हो गया, अभी तक इंदिरा आवास नहीं मिला हुआ है, वही उसके तो। घर में रह रहे हैं। देखिए इंदिरा आवास जितना आदमी फॉर्म भरा था वो पिछले वाला बाढ़ में सब दहा गया, बुझे कि नहीं बुझे? देखिए। तो वो जो है फाइलें खत्म हो गया। आगे आप लेना चाहते हैं दोबारा तो दोबारा अप्लाई कर दीजिए। 3-3 बार किए हैं, 3-3 बार कहाँ मिला एको बार? ये तो सरकार जो है ब्लॉक के ऊंच करके भरेबो नहीं करता है, हर बार बाढ़ के पानी ढुक जाता है, फाइल को जो है या डुबा मुखिया देता है। जी। मुखिया जी ये आप लोग सब तो कीजिएगा, आप सरकार प्रतिनिधि हुए, हाँ। तो आप लोग का कर्तव्य है ना कि ब्लॉक में मट्टी गिरवा का चुना लगाओ। आय, वो हाँ, हमारा घर है, वो हमारा घर है, जब मट्टी गिराएंगे वहाँ पर। अरे आप ही लोग से ना बैठते हो आपस में। अब पैसा जो लेते हैं मुखिया जी फ्री का, फ्री का पैसा लेते हैं। सरकार मुखिया एस्टीमेट जी, देगा तब हम जब अहाँ ब्लॉक का वोट मरम्मत लै लए- कराएंगे। वोट लै लए आयल रहियै तऽ की है, कहलियै रहए? है रिपोर्टर हमरा साहब, जिता दियौ, अपना देखियौ रिपोर्टर सबके बंद कर काम दीजिए, अहाँ सबके करा हमारा देब। जो काम है हम करवा रहे हैं। तो आइए चलते हैं। चुनालाल बाबूजी अपने खर्चे से बेचारे गरीब आदमी। देखिए ये जो है न्यूज जो इसे मैन में जो बात पब्लिक बोला है उस बात को उसमें नहीं देंगे, उसको आप काट दीजिएगा। उसके लिए- और जो मेरा मोस्ट बात है उसमें डालिएगा। देखिए, देखिए, मुझे मुखिया कि जी, नहीं, उसके ताकि लिए- मेरा नाम हाईलाइटेड हो। उसके लिए खर्चा देना पड़ेगा कुछ। आपको जो है मैं 1500 रुपया सांझ के आपके घर में पहुंचा दूंगा। 1500 में कुछ नहीं होगा, कम से कम 3000 रुपये कर दीजिए, बढ़िया बढ़िया रिपोर्टर मिल है। जाएगा, मिल जाएगा। अच्छा ठीक है, ठीक है। लेकिन पब्लिक को बीच में वो बात सब नहीं अरे, वो उछालिएगा। बात- हे, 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 कथी, कथी, कथी नहीं, नहीं, चुनालाल बाबू, हाँ हम सब ये बात कर रहे थे कि जो आपने अपनी कमाई से हाँ, हाँ। मेहनत मजदूरी करके सही जो बात। आपने शौचालय बनवाया है, हाँ, है ना? बनवाए हैं। उसी के बारे में बात करें कि आपको बोनस दिया जाए। हाँ, हाँ, सर। जरूर जरूर। चलिए, चलिए अब मुखिया आगे आगे काज चलते करम हैं। करेंगे। बच्चे ताली उद्घाटन मारिए, की तरफ। ताली मारिए। हाँ, ताली। अपने हाथों से फीता काटिए, रंगे हाथों से रंगे फीता काटिए आप। हाँ। लाइए तलवार कहाँ है, तलवार कहाँ है, लाइए। या लीजिए। अरे इसमें धार कहाँ है? आय धार मुखिया कहाँ है जी इसमें? धार छै। ए नमहर नमहर आलू कटा जाए कन, आई फीता रंगीन वाला नहीं देखिए कटा। आपका फीता और आलू का बहुत फर्क है। देखिए मैं अपनी रंगों हाथों से इस शौचालय के उद्घाटन करने जा रही हूं, क्योंकि सरकार शौचालय का पैसा नहीं दे पाया और ये अपना ससुराल के पैसा चुनालाल जी बनाए हैं। हाँ, अब अपना मैं बदौलत। धोरायपुर के मुखिया, ढोरबा मुखिया चुनालाल जी के चुनापुर गांव में आके और शौचालय का उद्घाटन करने के लिए आई हूँ। वाह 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 वाह, ताली, ताली, बच्चों, ताली। गुलशन गई गई होठ की लाली, गुल गई गुलशन गई गई होठ की लाली, अब मैं जाऊंगा बाथरूम में तो आप लोग बजाएंगे ताली। ताली ताली ताली। ताली। खुशबू आ नहीं सकती है कागज के फूलों से। मुखिया जी, मुखिया जी, ये गलत लाइन है। साटा। अरे बोलने दीजिए मुखिया जी को, बोलने दीजिए। हाँ बोलिए मुखिया जी। जनता हमको वोट दिया है कि तुमको बोलिए दिया? बोलिए बोलिए। बाजऽ दियौ, खुशबू आ नहीं सकती है कागज के फूलों से। आ काल खिना को बच्चा गिर गया झूलों से। बच्चा ताली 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 ताली। इसीलिए बच्चे को झूले के पास नहीं भेजिए। आम का सीजन है, गाछ में झूला बांध के बच्चा हुलता रहता है, उसी में गिर गया, उसका टांग टूट गया। ताली ताली ताली। इसीलिए सही बात बच्चे को कहा नहीं मुखिया। भेजिए। बदन पे सितारे लपेटे हुए अब मैं शौचालय के अंदर जा रही हूँ, शुक्रिया देते हुए। ताली। ताली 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 ताली। मैं करा। लेकिन चौक कहाँ है? इधर इधर लाओ, इधर लाओ। आपको पिजा के ना रखना चाहिए फासुल को। आय है। इससे कैसे कटेगा रिबन फीता? पिजायल रहै लेकिन आय। खा गेलै हन। देखिए हमको काटने में दिक्कत हो जाएगा ना। काल्हे तो चौक पर से बनवा के आनने हाँ। छलियै। आँय, रखिए रखिए। कते तरकारी कटि जाइ छै ओहिसँ, अहाँके नहि कटैया। ताली मारिए बच्चे। दियाल दियाल परवल के चाहे। आप धोरबा मुखिया फीता को काट रही है यो और काट शौचालय लिया को सरकार। उद्घाटन कर रही है। यो जल्दी काटू न सरकार फीता के। फूल आर चढ़ेबै ने। जल्दी करू। हाँ, हाँ, हाँ। मुखिया जी की जिंदाबाद। जिंदाबाद जिंदाबाद। मुखिया जी जिंदाबाद। जिंदाबाद जिंदाबाद। मुखिया जी जिंदाबाद। जिंदाबाद जिंदाबाद। गली गली में शोर है, धर्मा मुखिया चोर है, गली गली में शोर है। धर्मा मुखिया चोर है। What is full magal to से सिल में का ब्याज पुर से मोर के सीतो के हाथ से दे ले बस सब रोड होई साइकिल से और बस का हाथ रोड मतलब से उन से साइकिल से हाथ में कर किसी को नहीं ले मां का से तो हाथ में दो रे ब्याज का सुन दो टेल सुनी जा ले बस से उड़ा से किस में चल मकल थोड़ी से। मुखिया जी, यो मुखिया जी, क्या क्या की बाजलियै से कोई समझबे नहीं केलै। माया में सबको बात कहा है। मैथिली हिंदी में में। बोलियौ ने। हिंदी नहीं तो मैथिली में बाजि दी। हाँ। आई, समझा एगो कहता है धोरवा मुखिया चोर है, एगो कहता है धोरवा मुखिया चोर है। ए कौन बोला रे? कौन बोला? हम बोलिए, हम बोलिए। क्या बोला तुम? हैं, सब शौचालय के देलिए, सबके शौचालय के पैसा खा गेलिए। शौचालय का पैसा नहीं दिया? हाँ नहीं हो, नहीं खाइयो खा। गेलै शौचालय के पैसा सब है। ये तुम्हारा पापा को मैं दिया था। ए 1 रुपया दे के पापा कहल के छल कि नहीं? पापा का? हाँ। यो मुखिया जी नहीं देलिए तब तक कहि रहल छै लिस्ट चेक बच्चा में छूट सब। गया होगा। अब ठीक वोट है, हम लिस्ट चेक करेंगे, चेक चेक आ करेंगे वोट रहे उसका। काली में बाबू बाबू कह के आबै छै, हे बा फलना बाबू हमरा दे वोट, फलना बाबू दे। हाँ, सही सही बात कहै छ। रिकॉर्ड हो रहा है, काहे ला बात बोल रहा है की तू? बोले कैमरा में रिकॉर्ड तब ना सब गंवा देखते हैं। हाँ हाँ, वो सब बात बोलता है, तुम काहे ना कैमरा को कट कर देता है रे? देखिए मुखिया जी, हम थे झटपट प्रेस रिपोर्टर और मनसुखा, हमको काम है रिकॉर्ड करना। जनता देखने बोलेगा ए कैमरा को कट मुखिया कर- जी, क्या? यो इहे भाषण में लागल रहबै। अच्छा, हाँ। ठीक है ठीक है ठीक है ठीक है। हमार बाथरूम के इंग्लिश वाला बाथरूम अब के मैं उद्घाटन कर। शौचालय में जाके शौचालय को उद्घाटन करने जा रही हूँ। तालियां मारिए। प्रसाद बटबै तब ने। ए हट, अखनी पसार कैसे बचा? उद्घाटन हुआ नहीं, पसारी बांट देगा। इंग्लिश वाला बाथरूम में जाके हाँ। अहाँ उद्घाटन कर दियो, बुझलिए? ठीक है ठीक। अहाँ के पता है मुखिया जी, हम कहाँ से ई कारीगर के बजलिए से। कुणालाल जी, कहाँ से, पब्लिक को कहाँ से? कहीं इंग्लिश वाला बाथरूम हमको हाँ। दिखाने दीजिए ना। दिखा रहे रिपोर्टर साहब, पहले मुखिया जी का उद्घाटन करने दीजिए। एक बार जनता को हम दिखवा देते अपना कैमरा के माध्यम से। एक मिनट, रुकियो नहीं सर। एक मिनट। किया पहले बोलने दीजिए चुनाव जी को। हाँ बोलिए। कारीगर के कहाँ से मंगवाए हैं बाथरूम बनवाने के लिए, इसे मालूम है आप लोग को? कहाँ से, कहाँ से? अरे बाथरूम बनवाने के लिए कारीगर के हुलुलुलु से मंगवाए हैं। हाँ। हुलुलुलु से बुलवाए और हैं। इतना सुंदर कारीगर था, हाँ। वो बोला है आपको हज के काम में नहीं है। हज के काम नहीं है? हाँ तो ये कौन सा बात हुआ? अरे जिस शौचालय के अंदर में हज नहीं रहेगा तो झाड़ा जब पब्लिक फिरेगा वो हज में कहाँ रहेगा? वएह तऽ देखा खास बस, बात देखा छै। बस। देखा दियौ, देखा हटू तो कनिए। हटिए तो, हटिए ए, तो। आ जाइए, आ जाइए, आ जाइए। सामने से हटाइए कहीं। ए कैमरा पूरा क्लोज में लो। हाँ ले रहे हैं क्लोज में लेना है, क्लोज में। हाँ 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 ले रहे हैं। दिखाइए दिखाइए दिखाइए। मुखिया जी हमें तो देख रहा है। देखै छियै ना? हाँ हाँ। ई भेलै इंग्लिश बाथरूम के सीट। जी जी। आ ई भेलै अहाँ के तर में हजी। हजी। बाल्टीन जे देखै छियै ये तो हजी। बहुत छोटा हजी हुआ। ई बाल्टीन भेलै। हाँ। ई कहलकै अहाँ केतनो झाड़ा फिरबै हाँ तऽ भरबे नहि करतै। सही बात कहलकै। किया नहि भरतै से पता है? केना? हाँ? एक बार झाड़ा फिरबै आ उठा के सोझे आ खेती में जाके पलटी मारि देबै। देखिए बुझलियै? हाँ। ये तो बहुत दिमाग लगाया हुलुलु के कारीगर, बहुत हाँ। बड़ा दिमाग लगाया है। ऐसा ही ताली ताली बच्चा ताली। जैसे विचार से चुनालाल जी शौचालय बनाए हैं कि उसमें हौज का कोई जरूरी नहीं है, आराम से कुर्सी पर बैठ जाइए, नीचे लैट्रिन कीजिए, वो बाल्टी में भर जाएगा और वो बाल्टी को उठा के आरा खाता में जाके फेंक दीजिए। शौचालय की कोई जरूरत नहीं है आ कम खर्चा है। रिपोर्टर साहब के अब अपने हटिए। सुंदर चरणों से अहाँ जाके हाँ ओ बाथरूम के उद्घाटन कर दियो। चलिए, ए फरकी लगा, फरकी लगाइए। हटिए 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 रिपोर्टर साहब, हटिए हटिए फरकी लगाइए, फरकी लगाइए। हट हाँ पकड़ियो सर से, पकड़िए। पकड़ बुआ। शांत रह, शांत रह, शांत रह। देखी ढोरबा मुखिया गेल छथिन अंदर, जब उद्घाटन क के कलथिन तो सब गोरा ताली कस कस के बजा दिए, बुझलही? अब बजेला के बाद सबके देखै छी प्रसादी में चूड़ा आ चीनी आ चीनी रखने छै, सबके हम बांटि देबै। हाँ शांत रह जा जो बुआ, सबके सबके बैसियो मिलतो तऽ, प्रसादी। बैसियो। बैठ। यो मुखिया जी, हाँ हाँ, यो पूजा पाठ भेलै कि नहि? यो सरकार पगला गेलौ हन। आय कते देर लगबै छै यौ? पूजा पाठ के कोन जरूरी है? जा। झाड़ा फिरे के जगह है त झाड़ा न फिरबै एमे। जा झाड़ा फिरे है ओइमे। हे तू सब चुप। पानी चुप। है, पानी दिए एक बाल्टी, पानी बाल्टी लाओ। हे पानि किला दिए यौ, पानि क्या दिए? है शौचालय में यहाँ पानी किया ने एक बाल्टी भर के रखलियै यो। आय अखन हम पानि किया भरिए? है पहिले उद्घाटन हेतै, फीता करले उद्घाटन भेला के बाद तकर बाद ने पानि रे राखियौ। उद्घाटन त को देलियै हम झाड़ा फिर के ना। देखा हाँ झाड़ो फिर देलकै। अहाँके तऽ कहलहुँ जे मुखिया जी के नहि बोलाइयो, आ बोला लेलियै तऽ झाड़ा फिर देलकै, तब अहीं फेकियो गो। ई हाय। कोन उद्घाटन भेलै? बता छी शौचालय के लोग झाड़ा फिर के ना उद्घाटन करे है, कोनो अहाँ के शोरूम छल जे फीता कटतौ? है अहाँ के हम कथी लए बजेने छलियै? पूजा पाठ करे ला ना तो पूजा पाठ के लिए अहाँ तऽ फूल आर लगा हाँ, तऽ उएह तऽ जाके छै। झाड़ा फिर देलियै, हम गेबे नहि केलहुँ ओहिमे, पहिले अहें जाके ओहिमे फिर देलियै। देखियौ झाड़ा फिर देलियै, हमरा बाल्टी में पानि दुआ, पिछाड़ी धुआब। यौ महाराज घिना देलहुँ अहाँ, ले जाओ। घिना देलहुँ। बाप रे बाप, मुखिया जी लेकिन घिना के राखि देलक। ले हाँ। ले भाई, इएह उद्घाटन केलखिन। कोन उद्घाटन करे छल नहीं करे छल से नहीं जाए। हे जल्दी कलो के नहीं, ई बाल्टी पकड़ो, पकड़ो बाल्टी। बाप रे बाप, बाप रे बाप, गए पकड़ लिया गए मगी। हाँ गए तू यहाँ पकड़ ला, हम ला। हम नहीं पकड़ामी। ए, झाड़ू ना, झाड़ू। मुखिया जी शौचालय के बौआ। हम पकड़बै। हाँ काले की कनी ई पकड़ लेना बाल्टी। ए, जा हम पकड़े वाला छी आ जा। देखो हे देखू ना यौ रिपोर्टर पिछाड़ी साहब धुआ। क्या है? लाओ ना कैमरा, हम पकड़ ले छी कनी ई पकड़ के गलत बात, गलत बात, हम फंसा देंगे आपको हम। देखिए मेरा अब कैमरा चालू है। है बता है आप, है क्या होगा, क्या होगा? जाओ ना लजन हट गे मिया, कते महकै छै की ई खा शौचालय खा दूसरे दुकान का है तो क्या कीजिएगा? आय देखियो तऽ लगै छै कै दिन तक जे छै से की भरने केलक रहियै। मुखिया जी से नहीं जाए। आय, की की करे पड़े है कन देखा त बेकारे बजा लेलु। करती नहीं छै से शर्म लागे। है ई कलू कि नहीं कलू मुखिया जी? हाथ हुआ के समझे लगा लेलकै।